चला की करलो नन्ना का आबै छियौ ले का बच्चा की तो तो रात है ले ले बार बार अगरबत्तियों बार देखी बार देते और वो तो बारी दुनिया का बार देखी तो निकाली में लगबो नहि करै छै हमरा आ करै ककरो खातिर हैरान होइ छै हाँ है तो तोरा से ना खातिर ककरा खातिर करै छी अते मेहनत करै छी है पप्पा है ले उठा माथा पुटा हमी उठाबै ले ना तो क्या लेता है हाँ ना उठ उठा दे ना उठा के दे ना से नहीं एक असगर भरगर छै सामान से जानवर नहीं देखै छौ गो तू ला दीदी छठ महारानी बाड़ी लगै छै चलो ना हम ई लै छी लोटा कोना छै चल ना भारी लगलै रोला लोटा लै छी हम ना ओकरा ले चल चल चलो चलो गाड़ी चलो चल दीदी अगाड़ी बाप चलो ना गाड़ी में डाली लन छन तू ऐसा नीक से जिया तार छौ रुको हाँ या दीदी हाँ। से चल गेल थे ना नहीं गेल छै चल कोइ जेतै तऽ कोन मतलब छै कखनी जेबै तऽ अपने तऽ करबे ने करबै चलू ना चलो ना हे चल इतना हाँ, कते लेट लागि गेलै बुढ़बो ओना बाजत हेतै एते बाजत हेतै बाजबे करैत हेतै भूखो लागि गेल छै हमरा बाबू के जाइ छै कोनिया लगा पेटे पर भार धए देने छै तना लगै छै गिरबै ना हँ नहि नीचा माथा नहि ताकत छै से जय हे छठि महाराज आइ हमर बेटाके कबुला मनोकामना है आइ एवरी देव अन्तिम छियै कोनो भाषा वृद्ध बुढ़ारियोमे हमरा पार लगा दिह हे माँ छठि महाराज जय हो जय हो जय हो बड़ी शक्तिशाली हे माता। जय हे माता जय हे छठि सब चीज धिया पुता का नीक सँ अमान सामान दिह जय माता जय हे छठी मैया की जय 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 हो छठी मैया की जय हो जय हो जय हो छठी मैया की जय हो। चलो ना चलो ना यहीं तक ना बुढ़बा बाजे दे दाते ना छठी माई के अर्घ दियाइब हो ठकुआ भुसवा हम केरा के घेरवा चढ़ाइब हो ठकुआ भुसवा हम केरा के घेरवा चढ़ाइब हो भए गेलै सटि गेलै बाबा ये हाँ तखनी सँ घाटो ने नीप देना छै ए ये भी तब ने देखै छी ने खूटा के अथी दरी के अहाँ हुरै कहलहुँ छलियै तऽ कनि हम चलि आबै छी बुआ कनि घाट के ठीक कर या ने तऽ कोन देरी लगतै निपू न तनी रहता हले लौटा लिए न रह न बाबू एते आदि नहि दियौ न ये ए सोचि लेतै लदी परहक बोल छी नीक से नीपो हाथ बैठा के कनि हाथ खोल के ले जे रही कनि बैठाबू ने हाथ ये बुआ रह न बॉल छै सोखि लै छै नहि देखै छी भेल ये बुआ ए रह न लोगो की याद करते राम खेलना के छठि देख के एकदम देखो ओकर की पावर छै ओहि बेर देखलियनि कते झगड़ा वो तेल लड़ाई झगड़ में जा देते बुढ़वा हमरा एहिना देखी भारी लागि गेलै नखरा कते करै छी सब आइए लिअ हटो हेतौ राखल राखते जकर लागि करे ल बाप रे बाप ये रंग खेलना कको जाने नीक से निघा बात बाजै छै ये कखनो नहि। जय हे छठि परमेश्वरी हे रंग खेलना हाँ हे अथी पता कहाँ देलियै केरा पत्ता केरा पत्ता कहाँ हे गेल छै भैया लाबै लए तऽ अरे तोर तोरा आरके तऽ बुझि की पड़ै छौ बैठ ना बैसल राख हैया ये ले। हाँ तोरा के तऽ कोन न कोन लीला तू भोरे से भिड़ल छै गाछ सबमे एकटा घाट नहि भेल बाप रे अहाँ की कर देलियै भरि दिन? अहाँ की भेल अखनी एलियै तऽ ओहो देखलियै नहि भौजी अपना हटा बना ओहिमे उ केरा पता चला ना हलियौ। ई छोटका से भेल ना गाड़ी बाप अहाँ तऽ हरदम रहै छै ने हमरे पछाड़ी लगल रहै छै कोनो साथी देखल रहै छै हरदम लाउ तऽ ला ना हम देखी छोटका दही अगाड़ी भेलै ने आइने के दाम ने हँ दही ने बड़ी नीक लगै छै खल खल हँसै छै हमर घा तऽ हँस हँसतै ना कोन चीज कमी छै ये लोक सब जे हमर घा कानतै जो न जो न की करऽ पड़तै जो न रे। करतै या भौजी के हमी करबै। बाबू कतऽ छै? बाबू आबै छै, नमी दंडत करते आबै छै। ए उ ओकरे वएह तऽ सब साल करै छै। चुकिया बोल रहल छै दीदी। एकटा लए दिअ तऽ एकटा बॉल के लए लेती, ये कते नीक लगतै कुकुर कुकुर कोइ बॉल लगेबै आब अन्हार के कि नहि? आइ दीपावली रहे ओहि दिना नहि देखलह, ताहि दुआरे राखने रहियै, ओ सजले छै गेठे तेठे। आब ओतऽ बाजार गेले रहियै, एकटा लए लेतियै तऽ नहि। छोड़ दे तू, नीचा मे नहि बान्ह। हे छठी मैया, हे भगवान, आब सकबह कि नहि सकबह? एबरियो टा दा पार लगबह अंतिम छियै। जय भगवान, जय छठी मैया की जय हो। छठी मैया की जय हो, जय हो छठी मैया की जय। हे माँ बेसी भैया बात नहि, हँ। बाबू आबै छौ। आबै छै। हँ। अरे बा, अरे बा, जय माता दी, पार लगबह। अब बुढ़ारी में कथी। जय हे धिया पुता के सामान दी। जय हे छठी मैया। बाबू ले कह तऽ आब तू रहली नमी दंडत करे वाला। एते एते बूढ़ भए गेलै, आब तोरे कोबला छौ, तू ही करती तऽ तोरा तऽ लहेतो बड़ करू लगे। गौ हमरा सब रहते भैया, नहि देखै छी हमरा जाड़ कते जाइ। कल ये कनिया के तो ही नमी दंडत कर ले तू अपन। ओकरा नहि बजबी रे। ओकरा नहि कहै छी, कनिया के कहलिए। यहाँ के कहलू नमी दंडत यहाँ करती तऽ नहि हेतै। हमरा हेतियो ना करल। हेतै ना? नहि हेतै हमरा। एकटा देख लिया, आगा साल यहाँ के करऽ पड़त। लटुआ गेल छै सब। हमरा जाड़ बहिना हमरा बड़ा दिक्कत यऽ। 6 महीना तऽ नहाइतो ने आब अहाँ। 6 महीना गोरे हाथ धोइ के रहि जाइ छी। जय हे, जय हे माता दी, जय हे माता दी, जय हे, जय हे, जय हे माता दी। रो आबो जाके देखी तऽ मुँह न रगड़ा दे पानि मे। अस्थिर से बाबू। देखियौ ने आब। काल्हि सँ सहल छी। बाबू अस्थिर से। बाबू अतऽ नहा लेतै। पानि नहि दै अखनी, ओ अपना जुत मे छै। जय ले पार लागि गेल, पार लागि गेल। पिठार आर सिर दियौ घाट भैया, थोड़का से यहाँ करीब भार उठबऽ पड़तै। अहाँके नहि भेल करल, अहाँ करे वाला छी तऽ बाबू बुझ ले, वएह करतै। बाबू कबला केना रहे, हमरे कबला केना रहे। आ, हे भगवान, बुढ़बा हकर हे हकर भगवान। सहल जे करे। सहल जे छै अहाँके, 2 दिन तक खाना नहि छै, देहमे होश नहि छै ओकरा। और बच्चो खाली खाला। हमरे हमी कबला करल छै, अहाँ बाटे चोक से। कोबला कोइ करतै? अरे चुप नहि, आब कते बाप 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 करबै? खाय खातिर तऽ सबटा। जय हे माता। सबके पेटे छै आदमी मे। मिश्री सबके पेट ना एकरा पेट नहि जाते कोहा चुकावे आलू। ओए ले ना तऽ तो आइ आब टिका टिका करबी, हाथ ताथ उठेबी कि ताकत रहबी मुँह उठेते बुढ़बा। बाबू ये तऽ तन हाथ उठाते। ए ठीक है बाबू, हेतै ना। हमी हाथ उठा लिया 2 दिन से सहल। जा ने बाबू। रो नहि आबै छी। जेबै घर टीवीओ लाबै ला, एतना भरि रात रहतौ के? रहै छी पोखरि मे लड़ाइए होइ छै। हँ, बढ़िया छै रे, ई गंगा छियै रे। एहिमे जे काम हेतौ दुनियामे कतौ नहि हेतौ। पानि के तऽ फड़ल छै, ठंडो मारि देतै। ला बा, नहि मारतै, ओकर काम करै दही पहिरा दे। उगलो रे। अब ये तऽ ना सुरुज महाराज उगलो। हाँ देखी तऽ उगै छै कि डूबै छै? डूबतै कि उगतै? हिसाब से लगा दिया। इसे पैसा लगा। हाँ? हाथ आना करतै ना। हाँ, धरे दा ना। संतोषबा के लड़ा भए गेलै, साँझे खा ले आ सुतै छै 9 बजे के भोर भए गेलै। ना ना ना, छोड़ दी, नहि दऽ। अच्छा करऽ पड़तै तऽ कहै छै ओहिना होइ छै। तर मे छै। गेलै कतऽ रहि गेलै? एकटा बुढ़िया रहितै तऽ ई सब नहि हेतै हमरा। अगरबत्तियो मे करबै की, सबटा खनहर भी सब जर भए गेलै हँ। बुढ़वा तऽ चुपो नहि छै परो पाबनिमे, ई तऽ कोनो कर रहै छै ने। हे आइ तक हम चुप भेलियै, पर पाबनिमे की करै छियै अहाँ? एकटा काम तऽ हेबे ने कर छै, करल जकरामे बाजत रहै। एहि 2-3 दिन मे वैष्णो भए गेल बाबू तू। हँ, जे हे सिखना ना ने तू। ले दे दीदी, उ सब दे। भैया की बात छै? ला। ए चनन तनन करै छै बबाजी, भए जेतै कनि दिन देखतियै। अच्छा पानि- ना माथा। अन्ना माथा, अन्ना माथा। देह थर थर का बजाब रहलै ई सब सहे वाला। आ तू तऽ तू तू सिर सही। भौजी बहन देह से सबेन करैत रहै। भौजी भौजी हम तऽ हेतै ना। हाँ, बुझि गेलै। ला बा, उगतै कि डूबतै? डूबै लए जा रहल छै। दे ना दीदी। उठा बा। दिया दे दीदी ना कोना। अगरबत्ती खसलै। दागि दही, दागि दही। आब तऽ कनन ने कनन करै। नीक से लाबऽ। अरे बाप ये के भेल एकरा भारी पकड़ पकड़ ना, ले, ये ये देख एहि के ताबन तू एहि के ताबन एहि के ओकरा तोर से हाथ दऽ हैया पछाड़ी से ना। अपना सही अपना नीक से बाबू सब जो नहीं या जो ने भैया को बा पानि में तकरा धसल होइत रहै छै छै तऽ हम केना देह में भिड़बै रे ले ले करैत रहे हे छठ महारानी हर साल हम एहने गम मनब हमरा बेटा के सामान दिया धिया पुता बाड़ी फुलबाड़ी सब चीज नीक राखिए जिंदगी भर जा जीवन था हम करबो जा भगवान पकड़ ले पकड़ ना छियै। मुंह ताकै छै हमरा के गाड़ थर थर कांपैया बात आ, नीक से जय हो पेट परमेश्वरी है देखी नहीं बाबू आर की कहब जय भगवान जय भगवान उठा ने पकड़ना नहीं सज बहिनो तज बहिनो यही में के धए दै छै राख दो बाबू सब सब किछु चढ़ै छै अगिला साल धरि में श्राद्ध भए जेतौ बाप पकड़ नहीं था अब नहीं दोहरा कर ना महाराजी के संग फूकै छै रे महाराजी पूजा पर बैठल छौ। की तऽ सब के फूकै छै नहि तऽ अंगना में महाराजी फूकै छै चल हे चल हे चल गोड़ गोड़ लाग हे चल हम जाइ छौ टीवी लाबै लए गोड़ लागि लै छियै चल हे आब यहाँ जय हे छठि परमेश्वरी ताकि एक नजर हमर घर परिवार के सबके एना समत बनेना रही है कोई कतबो कुछो कोई करते लेकिन हमरा घर में कहियो फूट फाट नहीं है दुनू भैयारी के दुनू गोतनी के हमर बाबू के सद्बुद्धि दिह ज्ञान दिह जय हिंद भैया हम टीवी नेने आबै छियौ बाबू के एहिठिना बाबू घूर के आबै छौ एहिठिना बैठ तू एहि बेर यहाँ पार उठे उठल आइए हाँ? लालुआ सुतनी भसे आबै छै हट ना ना चल पैसा लगल छै ने ओहिमे। खसलै हे देखी ए ठकुआ एकटा फेकली चढ़ेली अपना सब दै ने रहे ले छोड़ देने वएह हाथ जा देने भाइये नीक से धोउ ना ये गिर पर चल ओतऽ नेने जाइ छियै अखनी जे धैना खसबै बुढ़वा रहती अखनी बाबू बता क्या भाई। हुरा देने रही भए जतियै बाबू चल चल ना दीदी हो आबा ना आबा हे टका अंगना में नहि होइ छै पाबनि ओकरा धिया पुता के ठकुआ दए देबै एकटा के केरा दए देबै सदा कानी आई नहीं पहले अंगना में नहीं कर सकत छै नहि धिया पुता सब घाटे पर सब सबटा देखै छियै ने मुँह एतऽ ताकै छै धिया पुता सब बना देबै या अरे अरे ई अंगना जाइ छियै बुआ हे के दिया अंगना अभी अंगना में देतो एतै चलू ना चलू यौ ना। भूख लगल छै हमरा अंगना तऽ पेटे टा छै आब याद आ गे केरा देबो केरा ये राम खेलौं हाँ ये आबो ना ये चप्पल खोलि लिअ ने खोलि देना छी नहि देखै छी भेलै तऽ कते दै पानि छिटै छी या तारी हलिया ने ये बौआ ई नेमो हम भांगै छियै ये हमर कपारे भेल हम तोरा खाय बाबा खाय ले छला भूख लगल छै हमरा खाय अरे ले सुनै रही छी कहिया यार हम खेलौं अरे राखो नहि सकैया उ सब रात छते छियै कोई देखलो नहि चाहे क्या तारी गेलही आ शुरू कए देलही भूख लगल छै हमरा तऽ कपारे में जे कन्या गोरा राख ने दही आ तकर बाद भौजी की कर छै रे हमरा ई लागि गेल छै नेमो भांगै छियै नेमो भांगै छै खा ले ने सर्दी पकड़तौ और ये सर्दी कहियो ने केना छियै कहियो ने खाना छी खा ले नारियल भांगले हाँ, नारियल भांगबा तऽ लानो हमरो राक्षस डूबि गेल छै कने कने तू कर रहल छी रुक न किछो ला ने भांगबै ने हम एकरा एकरा भांग पेला हम जे हाँ करू तऽ भांगै छै तऽ दबिया तऽ देखी देखी है ना जना है ना देखी है ना ओहि जना में कथी रही अथी रे बानर दीदी केना नच नचल जाइ छै बाबे देखी जना यहाँ 2 दिन से सहल छै देखी बुढ़बा देखी कतऽ छै बुढ़बा ओ नहि यऽ बुढ़वा तऽ उ जाड़ भए गेलै बुढ़वा के उ रौद में गेलै बैठे है लए लाबा ने कनिया है कनि हाँसू हाँसू लाबा ने ओकरा देखिन ओकरा देने ओकरा खाइ भांग दत कहियो देखना नहि छै ये राम खेलन बुआ ये तचिबा में बाबा हाँ, एकटा खा दे हमरा खाय बाक मन खाय छै पहिले नारियल भांग तू खेबी लोग मुंह देखता है भांग आ छोड़ दे ने खा दे ने बा मारे छी कथी ले लाबो ने कनि भांग देना एकरा ला भांग ये हाथ में मने होना छै केना काटबै ये राम खेलन ओकरा छोलका उड़बै छै हाँ तऽ ओ पहिने रुकू ने काटी ने रे छोड़ा चिपबै छौ अंधुन दबाइ लाबि कऽ दिए नमस्कार हम राम खेलान एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी लक्ष्मी पूजा दीपावली छठि एहि सबके उपलक्ष्यमे सम्पूर्ण छठि दीपावलीके उपलक्ष्यमे हम अपन जते यूट्यूबके कलाकार सब छियै चैनल लगैत जते हम कलाकार सब छियै सब कोइ अपने सबके हार्दिक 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 शुभकामना करै छी। अपने सब खूब बढ़िआँसँ दीपावली छठि मनेबे टा करबै। और आश हमरा के राखबै। एक कॉमेडी टीम आ ई चैनल सहित लए कऽ अपने सबके हार्दिक मंगलमय शुभकामना करै छी। नमस्कार। नमस्कार। और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।